जाइ छियै हमरा आरके छोड़ि के। तऽ की करबै, घरमे रहै से काम चलतै? आँय, देखिए एकरो, देखिए ओकरो, देखिए इहो काने लगलै। बौआ। हाँ बाबू। के बला बेग तक देखै छियै? गोर लगै छै। जाइ जाइ छै छै बाबूजी परदेश। विदेश। परदेश जाइ छ? हाँ। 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 अरे रे बा, ए हो, हमरा कहला नहि जे हम परदेश जाइ छी आ तैयारी भऽ गेला। अखन कोन जरूरी छै जाके? आँय? बाबू, तू नहि जाइ जानै छह, दू दूटा कनिया भेलै, तू भेल ह, हम भेलियै, एतऽ कमाइ वाला कोई नहि है आ खाय वाला चारि गो छह, फेर झूठो घर परिवार केना चलतै से ने बुझै छ। काल्हि के डेट में धिया पुता होते, तोरा तऽ पता है ना कि 3 महीना के बच्चा ई छोटकी के पेट में है। आँय? हँ, से तऽ बुझल छै। तऽ ओकरा कन देखभाल करीह आ कमेबै नहि तऽ खेबै कतऽ से? तू तऽ आब कमाए वाला भेल हँ नहि, नहि, तऽ कमाइ के लेल तऽ हमरा परदेश जाही पड़तै ने। बौआ, गामे में कतौ काज नहि भेटै छै। बाबूजी, गाममे नहि भेटै, दू दिन कमाइ लगै लए है। देश विदेश नहि जेतै तऽ घरे मे कते रहला से पेट भरतै? दोसरो मौगी करि के आनना छै। आँय, तऽ ओ मौगी के के सब दिना कथी सेबने जे रहतै, तही से अगाड़ी बढ़ि जेतै। सही कहि रहल है, सही कहि रहल है हमर कनिया। कनिया, तो तऽ चाहिते छहक जे छौड़ा चलि जाय बाहर। हाँ, तऽ आँय? जेतै तऽ कथी बाहर चलि जाय? अरे घर जहिया से दोसर मौगी के बियाह के लाबलकै तहिया से 24 घंटा घर में घोंसरल रहै छै, कहियो हमरो लए एलै, कहियो हमरो लए रहलै, तऽ विदेश जब चलि जेतै नीक रहतै। बाप रे बा, तोरा तऽ एकरा देख कऽ जेना आगि उठैत रहै छ, आगि उठैत रहै छ। हमरा आँय? छोड़ि कऽ नहि जाउ ने। हाँ, नहि जाउ, सेबने रहू अंडा। नीक जकाँ रहब, बुझलियै? समय पर जे है खाना खायब, समय पर दवाई खायब आ भारी काम नहि करब, भीड़गर सामान सब नहि आ उठायब। ये ओकरे टा सिया छियै कि हमरो छियै? तऽ सुनू ने, अहूँके कहै छी, कनि ओकरा देखभाल बढ़िआँ से करबै, बुझलियै? आ कथी भीड़गर एक सामान नंबर के तऽ कोढ़नी यऽ, कथी देखभाल करब? मतलब उ है 3 महीना के बच्चा है ने हुनकर तऽ पेट। बच्चा छै तऽ कथी भऽ गेलै? ओकरे टा छै कि आओर गाममे लोक के रहै छै? बाप रे बाप, मतलब बाहर जाइ छै तैयो तोरा जे छै। बाबू, जाइत बेरिया। अरे, जब बाहर जाइए रहल छै तऽ खुशी खुशी विदा कर हकला। बाबू, जाइत बेरिया में तू ओ सब तऽ झगड़ा घौना लड़ाई नहि पसारै करब। छै मौगी एकटा, तऽ घौना पसारै छै। अच्छा ठीक तऽ है। ओकर घर वाला छै तऽ घौना नहि आ पसारतै? हमर घर वाला नहि छियै? हम कहाँ कहै छै नहि छ? भऽ गेल बाबू, झगड़ा लड़ाई नहि करब, जाइत बेर हमरा शुभ शुभ के जाय दऽ। अही दुआरे एकरा बच्चा नहि होइ छै, व्यवहार जे नहि ए बदलै छै। बाबूजी, हम कहि दै छियै, हाँ। एहन बात नहि बाजौ तऽ नहि तऽ फेर नीक नहि हेतै। बाबू। हम से कहि दै छी। जहिया से आयल ह तहिया से हमरा दू हाथ सेवा करैया। हाँ। आइ घर के सबटा काज करै छै। बाबू, काज। लेट भऽ रहल है, कने गाड़ी हमर छूट जो बौआ, हे तऽ यहाँ जाओ आ पैसा तैसा पठा देब सब महीना। तो चिंता नहीं कर। चल ना, हमरा हम कने स्टेशन बढ़िया तक- बढ़िया चीज आनि के एकरा देबै खाय लए। चल ना, कने हाँ। स्टेशन तक छोड़ आ, चल चल चल। चल चल। जाओ, नीक से जाओ। बाय। हेतै, बाय। चल। ऐ, ई कथी ठार भेल छ गठुला जकाँ? देख देख, काम करबी कि नहि करल होइ छौ? आँय, देवा रोगाठी कोराठी पराठी पकड़ लेना छौ गे सौतीन हमर? आँय, पराठी पकड़ लेना छौ तोरा? आँय, कथी भेल छ? आँय, तोरा देह में पवर सटा पकड़ लेना छ। तोरे टा ढीर छ, तोरे टा ढीर छ गे ढीर वाली, कि और लोक के गाम लोक के ढीर छै? आँय, ढीर लोक के सेबने रहे। ओइ सौतीन के तऽ हम छोड़बै नै। आइ गे सौतीन, तो हमर घर आबि के हंसी खुशी परिवार में जे आगि लगा देली, हमर सिया के अपन बना लेली। आँय, तू नहीं अथी तऽ कतौ से हमे बच्चा म बलू अथी कर के लाबि लेतियै, खरीद के लाबि लेतियै, पैसा दए के नहि होइ छै तना कर के लाबि लेतियै। आ तू ओइ सौतीन हमर घर में आबि के जे तोरा हमे तऽ सौतीन छोड़बौ। आँय, तोरा छोड़बौ हमे गे सौतीन, तोरा उठ सौतीन, उठ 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 सौतीन कही के, कतऽ से सौतीन के बेटी चलि आयल हमर घर में? तोरा तऽ हम निकाल निकाल एतऽ से सौतीन, तोरा हमरा सोझा में नहि देख सकै छियौ हम तोरा। ई हमर घर के सत्यानाश कर देलक ई सौतीन, हमर घर परिवार हंसैत खेलत बिगाड़ के सत्यानाश कर देलक सौतीन। ककर बेटी छलै एकदम से बोझ बनल छलै जे हमरा घरवला के कपार में के साटि देलकै ई सौतीन के? तऽ हम छोड़बै ने, पेट में का बच्चा पेटे में मारि देबै सौतीन के, नहि जन्म देबै हमे। छौड़ा जल्दी नहि एतै आ जन्मासूत के टाइम भऽ गेल छै, तऽ हम की करबै? छौड़ाके फोन कऽ दै छियै। हँ, आ घंटी होइ छै। आ हेलो। हाँ, हेलो। मंगल बौआ। हाँ बाबू, गोर लगै छियै। हाँ बेटा, खूब खुश रहू, खूब खुश रहू। की हाल समाचार है? एहिठाम के हाल चाल की पूछै छ बौआ? हाँ, जेना तेना चलिए रहल छै। तोहर हाल चाल ठीक छ? हाँ ठीक है। कहलियह की की जे कहिया गाम अबै छ? गाम एबा होली और में? नहीं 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 नहीं, सुन ना। हाँ। अरे समय कनिया के पूरा भऽ गेल छै। हाँ, ताहि लऽ कऽ कहलियह जे होलीमे नहि, तू पहिने गाम चलि आबह, काल्हे परसूमे गाड़ी पकड़ि लह। आ सुन बौआ, एकटा बात आओर कहै लए चाहै छियह। की? बड़की जे छह से छोटकीके देखऽ नहि चाहै छै, हमेशा झगड़ा करैत रहै छै, गारि पढ़ैत रहै छै। हम जे किछु कहै छियै हमरो गारि तारि पढ़ैत रहैए बौआ। अच्छा ठीक है, तू फोन रख, हम गाड़ी पकड़ लै छी। हाँ, चलि आबऽ बौआ, चलि आबऽ। पानि तऽ चढ़ा देने छियै। एहि मौगी तऽ एकटा काम करै नहि छै, सब कल पर बर्तन उठा कऽ दऽ आयल छै, एकटा रहि गेल छै कूकर, इहो धऽ के माजि लै छी। देहमे तऽ छै घुनाठी पकड़ने मौगी के, माजै लए तऽ सकबे नहि करै छै, बज्जर फसल छै की। कनिया, है कनिया। हाँ बाबूजी। एम्हर आबै, एम्हर आबै, एम्हर आबै। हाँ बाबूजी। हे देखो, ई हॉर्लिक्स तोरा ला नेने एलियऽ। हाँ, एकरा जे छै भरि दिनमे 3 बेर, हाँ, 4 4 5 5 चम्मच दऽ कऽ 3 बेर के पियल कर। हाँ, एहिसँ जे छै डॉक्टर कहै छै कि बच्चाके मजबूत रहै छै देह हाथ। ओ नहि देखऽ। ई बुढ़वा बुढ़ौरा के बजरो ने खसि मुड़ो ने जाइ छै, एकरा ठनको ने गिर पड़ै छै। सौतीनके आनि कऽ हॉर्लिक्स दै छै, नीक निकुत खाइ लए दै छै। सौतीनके कलेजामे कोन सुआस पड़ि गेल छै, सौतीनके तऽ छोड़बै नहि। बुढ़वा बुढ़ौराके तऽ थौआ थौआ हम करि देबै, सौतीनके ढीढ़ो फोड़ि देबै हम। ल ल ल, पन्नीमे लऽ कऽ चलि जा। हाँ, बड़की नहि देखऽ, घरमे जा। अच्छा ठीक छै बाबूजी, जाइ छियै पी लेबै अखन। अरे बाप रे। गाय सौतीन कतऽ जाइ छी गाय? अतऽ या तऽ की देलकौ गाय? की छियौ देखो तऽ आइ गाय, तोरा हॉर्लिक्स आनि कऽ देलकौ गाय ई बुढ़बा बुढ़ौरा। आइ गाय सौतीन, तोरा कथी पकड़ि लेने छौ गाय? ओहि पेटमे तोरा खेबो तऽ ओकरा नहि पोरहाठी गलि जेतौ। आँय दीदी, हमरा जते मारके छै मारि लियौ, हाँ। लेकिन हाँ कथी हमरा कथी? पेट पर नहि मारू। तऽ ककरा मारबै गे सौतीन, ककरा मारबै? आँय हमर बुढ़बा के तऽ टाटी फूटि गेल छै, ठनको नहि गिर पड़ै छै जे मरि जेतै। आइ ओ बजर खसुआ बुढ़बा आगि लगाउ ने, आगि लगा देलक हमर घर से। आइ गे हम ओते लटल छियै, अंगना दुआरि घर सब जे करै छियै चौरी चाचर, तऽ हमरा हॉर्लिक्स से नहि। हमर आ घर तोरा वाला के- हॉर्लिक्स? हमर घर वाला के बहुते गै। आस छै। तू तऽ अपन घर वाला कहै छियै, हमर घर वाला नहि छियै? कुल भर है ई घर के, वंश भर है। वंश कुछो भए जेतै आइ हमर से वंश नहि बढ़तै तऽ दोसर बच्चा के लाबि दे। वंश बढ़बै लए तोरा हमरे घर भेटलो गै, हमरे घर भेटलो तोरा। हमरा कुछो भए जाए लेकिन हम अपन बच्चा के कुछो नहि ओकरा तऽ हमे बिना मारने बिना छोड़बो नहि, फोड़बो ढीर के, बुझली ना? ढीर फोड़ने बिना तोरा छोड़बो नहि गै सौतीन हमे। रुक तऽ, ले तऽ तू खाइ तऽ केना के हॉर्लिक्स खाइ छी सौतीन, दै छियौ तोरा हमे, ले तऽ। हे भगवान, हमर बच्चा के कुछो नहि हेल दिअ। हमरा कुछो भए जाए भए जाए, लेकिन हमर बच्चा के कुछो नहि सौतीन, हमर बच्चा के किछु नहि। तोहर बच्चा लए कऽ हम की करियै गै? पूजा करियै गै? अखनी तऽ हमर सिया तोहर नहि निकलल छौ, ई ढीर नहि फूटल छौ कोढ़ा, तऽ अखनी तऽ हमर सिया जे कुछ मानैया। आ ई फूटि जे जेतौ, ई फूटि जे जेतौ तब तऽ हमरा आओर नहि मानतै, आओर नहि मानतै। मर गेल मानतै गै सौतीन, हम जिंदा रहत। बाप रे बाप, है है जिंदा रहत आँय? है, कसाई आदमी कहीं के आजकल के बच्चा के नहीं देखा चाहे छ, ताहि लऽ कऽ तू बाघ छ आ सब दिन बाझे रहबा। चल कोइ कहै कनिया, छै नीका बात, ओतऽ से चलि जाउ, नहि तऽ फेर किछु नहि हेतै। उठा कनिया। जेना अपने कहै कि लोरुआ पुतोहु छै तहिना ने। अरे बाप रे बाप। चल डॉक्टर लग लऽ कऽ चलै छियौ। तहिना ने, ढीढ़ियामे मरि जेतौ, सब बाझे गलि रहबा जेतौ, तू। गलि जेतौ, बुझली ना? ढीढ़मे रहतौ नहि, गलि जेतौ तोरा ओहीमे, बुझली? सटि जेतौ, मरि जेतौ, नहि एतौ वापस, नहि एतौ। ले ना, जतऽ गेलही ना जो, आ ओन्हरे रहि जेबही टन सिना तोहों आ तोहर बच्चो। बोरे अंडा जकाँ सेब न छली गै सौतीन भने निका। आब देखिए। चलि एलियै? हाँ चलि एलियै। गोर लागै छै। नीके रहू। छोटकी कतऽ है? छोटकी ओन्हरे कतौ गेल हेतै टोला पर। ओ ओन्हरे कतौ गेलै नहि बाबू? हाँ बौआ, आब कनिया, आब। की तू केलही एकरा साथे? हमे किछो नहीं केलिए। की केलही तू एकरा साथे? किछो नहीं केलिए कहे। शायद इहे द्वारा, इहे द्वारा जे हो ना भगवान तोरा साथे एते अथी करे। ये तू जे दोसर के बच्चा के नहीं देखेला चाहे छी, इहे चलते तू बाझिन छी। तू की बुझली, तू की बुझली कि एकरा बच्चा नुकसान कर देबी त हमर वंश नहीं बढ़े? तोरा हम मानदान ज्यादा करियो। चिक्कन होय से नहीं रहे, चिक्कन होय से नहीं होय, सुंदर रहे से नहीं रहे, गुण रहे के चाहे गुण। ई रूप के तोरा हम धो धो के चटियो, धो धो के चटियो रूप के, रूप के धो धो के चटियो, रूप के धो धो के चटियो, धो धो के चटियो रूप के, हैं? धो धो के चटियो रूप के। रे बाबा पेट पर लात मार मार के मार देलकै। जाबे हॉस्पिटल लऽ गेलियै तब ताबे तो बच्चा के। और एकरा तो घर से पहले हम उहे दिन निकाल देतियै जहिया हम एकरा बियाह कऽ के लेलियै, लेकिन हम कहलियै कि नहीं बियाह ही है एकरा घर में हम रह देबै, से हम सोचलियै। रे बाबू तू चाहे छह जे हमर वंश बढ़े, चाहे छह, अगर चाहे छह तऽ एकरा ले अल्लाह जो जतऽ नौकरी करै छै तही ठाम रखिया, तकरे वंश बढ़तो देतै, ई कुलक्षणी नहि हुआ दे। सही कहै छह बाबू, सही कहै छह। एकर एकर मुँह आब हम नहि देखबै, कहियो मुँह नहि देखबै। अब तू रह ओन हेतै जेना तू रह, जेना रहे तोरा। चल चल ए, छोड़ा छोड़ा घर में हमरा छोड़ा, वंशे नहि बढ़त। हम रहब तू घर में रहि के हम की करब? रह तू फैल से, आइ के बाद बुझिए कि हमर सिया मरि गेल। चल हमर कपार फूटि गेलै गे। अब अहिना तरप तरप के मरबा तू, अहिना घर वाला के वियोग में मरबा, अहिना मरबा मरा। हमरा छोड़ के करंग के चलि गेलै। हमर ममत नहि लागल एको रत्ना, ये हमरा छोड़ के चलि गेलियै। हमर आब जीना बेकार छै, हम नहि जीबै, हमहूँ मरि जेबै, हमहूँ मरि जेबै, हम नहि रहबै आब जिन्दा।